2 साल से नहि एलै। अरे बाप रे बाप, आइ हमर घरवाला आबै हेतै। फोन तऽ करलियै, लेकिन कहलकै गाड़ी पकड़बै, लेकिन अखनी तक फोन नहि लागै छै। मोबाइल स्विच ऑफ बताबै छै। बुढ़ियो कतऽ चलि गेलै? की कहबै हम अपन घरवाला के? कनिया? कहबै? हँ माय। कहलहुँ कि बौआके फोन आयल? नहि एलै। लगबै छै स्विच ऑफ बतबै छै मोबाइल। अंगा से गाड़ी आरमे चार्ज नहि हेतै ने, तें से फोन नहि लागै छै। जे कनिया, गाड़ीमे चार्ज लै छै, लेकिन आइ तक 3 दिनसँ फोन नहि लगै छै। हमरा तऽ बुझियौ कि 2 साल भऽ गेलै हमरा बेटाके देखलासँ। हमर आत्मा बेकल यऽ, कखन आयब आ भूरा नाखि जे छै से भरि आँखि देखब वएह अपना तऽ बेटा। अहाँके तऽ बेटा छै, हमर तऽ घरवला छै, तऽ सोचियौ हमरा की बीते हेतै। सही छै। कहलहुँ जे सामने ने मायके फोन केलियै? अगर भऽ सकै छै जे ससुरारि फोन कयने तऽ छोड़ा। नहि, ओतऽ नहि छै, ओतऽ कतौ चलि गेलै। घर एतै ने अपन। कहलहुँ कि जे हम आइ जे छै से कहलहुँ रहए ने अहाँके जे तरुआ तरकारी जे छै, सात रङ्गके तरुआ बना दियौ आ कनि जे छै से मखान उखान आनि देलहुँ, कनि खीरो बना। बाप रे बाप, हमरा बेटाके खीर बड़ पसन्द छै। सब कुछ हम माय करि कऽ राखने छियै। सब चीज कऽ के राखि देलियै हन। तब? आँय, तरुआ आर सबटा सब। ये तऽ अइते रहए, खाइ लए बैठते रहए झरसना। आ कहलहुँ कि जे पापड़ तनौरी आर सबटा जे छै से आनि कऽ देलहुँ, सब कर देलियै? पापड़ नहि छाँकलियै। एतै तब ने, पापड़ मसुआ नहि जेतै। सहिए कहै छै। आ कहलहुँ जे घर आइ तऽ दिल, आइ हमर दिल गवाह दै छै कि आइ भोरे सुति के जा कौआ टाँय टाँय करे रहै। आइ एतै ओ जरूर, हमरा दिल गवाह दै छै। हँ, ये हमरो पूरा, हम माय छै ने, हमरा पूरा भरोसा छै जे हमर बेटा अबिते हेतै। आइ जे हमर बेटा अयतै, आब जा रहतै एतऽ ताबे जे छै से जा दिल्ली ठीके जेतै छै, हम- ताबे कतहु नहि हम जाय तऽ देबै। कनिटा झाड़ू लगा लै छियै। कनिया ये, सुनू ने। की? अहाँ की झाड़ू लगेबै? हम लगा दै छियै ने। सुनू, कहै छी। नहि माय, अहाँ कथी अहाँ लगेबै? सुनू ने एगो बात, हम झाड़ू छोड़ू ने। कहलहुँ कि जकर घरवला अयतै से एहन वेशभूषा रहतै। जाउ, केन केश आर बढ़िआँ हम से ठीके झकड़ि छी लिअ माय, हम आ ठीके केन बढ़िआँ छियै। सब ठोर आर रंगि लेब, ठोर केन काजर रंगल आर कऽ लेब, केन बढ़िआँ। रंगल छै ठोर। ई साड़ी की पहिनै छी? जाउ, ओ जे साड़ी छै बनारसी वाला, सिल्क वाला, से साड़ी पहिन ले। देखियौ माय, हम गाम के परंपरा के नहि भूलै छी, समझलियै ने? ई ई कोनो अथी कथुका नियम छै? घर वाला एतै एकदम लहंगा पटोर पिन्हतै। देखियौ, ई की बात छै? आ धौ, ई चूड़ी आर हटा देबै। ओ चूड़ी जे राखल यऽ राति पर, से वाला चूड़ी आर जाउ पहिन लेब। हमरा बियाह करके लाबल कर तऽ घर वाला के खाली करे तू एकटा साड़ी पिन्ह कर, एकटा चूड़ी पिन्ह कर। आइ हम एकदम अथी सहि धैज कर आबै। 2 साल पर आबै छै अहाँके। आओर बात हम खोलि कऽ की कहब? जाउ जाउ, अहाँ जल्दी तैयारी हो जाउ, जाउ। बाप रे बाप, देखियौ, हमर पुतोहुके एको रत्ती बुझऽ नहि आबै छै। 2 साल पर आबै छै, केहन सहतै सवरतै नहि तऽ आ रास्ता के देखबै वाला छै? हमही ने साउस छै देखबै, नहि दियादनी छै ने ननैद छै। ठीक छै। डार्लिंग। हाँ। है, कितना दूर चला के लाए हो हमको? अरे, पैर दर्द कर रहा अरे है। थोड़ा गाँव है ना, गाँव में मैनेज करना। सुनिए ना, आपकी मम्मी लोग कुछ नहीं ना बोलेगी? अरे, कुछ और बोले, चलो ना, आराम से। टेंशन काहे के ले रही है? अच्छा ठीक है। है इधर सुना ना। मैं आगे। अच्छा, ये मम्मी। प्रणाम करो। नमस्ते। ए, प्रणाम करो, पैर छू के। अच्छा। हाँ, नमस्ते। क्या हुआ करते ना? हाँ, हे राख बा, बड़ भारी लाग गया। अरे। हाँ माई। ई हम केना देख रहल छियौ? हाँ, बाहर वाली। अरे रे, पहिले कह जे तोरा 3 दिनसँ फोन नहि लगै छलौ आ ई कोन जे छै तोरा मोबाइल मंदिर स्विच ऑफ पर भए पूजा गेलै। पाठ करऽ लगली जे तोरा एते टाइम लागि गेलौ? आ ई के जे छै से कथी लए जानू। हाँ। मुझे ना बड़ी तेज भूख लगा है। जानू। थोड़ा सा भूख लगा है, गाँव है। और पूरा नहाएंगे, बाथरूम उथरूम किधर है? मम्मी जी। हाँ? इधर सुनिए ना, हमको ना मम्मी, है। नहाना है, बहुत गर्मी लग रहा हमरा है। नहि बेटी उठी जे छै से गे मम्मी माई, सब कॉल देखा दी, कॉल पर ले लेते, बहुत दूर से अरे छौड़ा। हाँ। ई कतऽ कहाँ के छौड़ी मौगी के आनि लेली हन? आ तकर बाद ओकरा कॉल देखा दियै। कहलियौ, ई केकरा उठा के ललिहन जे जकरा अपना घर गाड़ी घोड़ामे तऽ बुझै छी जे 75 गो एनाही संगी साथी भेटै छै। हाँ। तऽ ई जतऽ जाइ छलै ततऽ जैतै तऽ अहुना के उठै नहि एलिहन रे? आब एक तऽ 2 साल पर एलही, तोरा एको बेर जे छै से आबैके नामे लैत रहै छै। जकरा घरमे जानू। बहु रहतै से एना अयतै? हम अपने घर जाते हैं तो कितना वो लोग हमारे आगे पीछे घूमता है। यहाँ पे कोई नहीं है। नौकर उकर कहाँ है? अरे यहाँ गाँव है ना, गाँव में नौकर नहीं रहता है। चकेठवा। नौकर नहीं ई रहता। जान जान जे कहै छै से कथी भेलै जान के? अरे ई कथी दे- भाषा छियै माय, एकटा एगो भाषा बोले ओ, वाला छै जेना भाषा नुनू तू कहै छी ने हमरा। हाँ। तेना भाषा है तऽ छियै। भाषा छै तऽ चिन्ह नहि जाना मौसी सुनिए मौसी ना मम्मी जी, और घर में कोई नहीं है, हैं? आप ही खाली अकेले रहते हैं? की बाजि रहल छौ रे? मतलब कहै छै और घर में कोई नहीं छै, तू अकेले रहै नौकर उकर है गे नहीं? माय गे, हम अपने छी, हमर पुतोह यऽ, हमर सिया यऽ, हमरा हम बेटा हमर आयल। नौकर उकर को बुला दीजिए ना, थोड़ा है। हमको हेल्प कर देगा। यहाँ गाँव में नौकर रहेगा? गाँव में काहे के लिए नौकर? शहर आप तो बोले थे वहाँ पे सब कुछ है। में- अरे। ई कतऽ के ई मौगी कथी के जे छै से कहि रहल छै रे गे? एकर जे कनिया तोरा के जे कॉल देखा दी। अब समझ बाबू नहीं रे, सब छो। कहलियो कि ई सब जे छै से जो रख आ जल्दी से पैर हाथ धो आ जल्दी खाना खोल दो। खा। इसको खोल दो। इसको। हाँ। ये चक्का किस खबा। लिए? एकरा के लिए कहै छी खोलि देला? जतऽ छै ततऽ करा देखो भेज दे। जानू, सुहाग रात मनाएंगे ना, तब आप धीरे खोलना बोलो, धीरे। हमको। मेरे मेरे, ई की बाजि रहल छै मौगी? हगै, तू जतऽ जाइ छलऽ ततऽ जैते तऽ तू हमरा अंगना आबि कऽ कथी कथी बोलै छै कनिया? हमको मैथिली समझ लेकिन बउआ बोलना आइला नहीं आता है। मम्मी पापा सब बात स्वागत वाला काहे बोलती है? और क्या? हाँ। ई ई के छियै? आ है, यही नौकर है। अरे इधर नौकर सुनो, नहीं इधर है, सुनो। नौकर नहीं है वो। है तो कौन है? अरे छोरा, मेरे सु अरे तुलसी बा, ई के छोरी छै, के धछिया छै से हमरा पुतोह के कहिया नौकर। आइ कथी उठा के लैली हँ रे? आइ कोन जे छै से मूर्ति उठा के लैली रे टुनकी बा? तैने इएह तू जे छै से 3 दिन से फोन नहि करै छै आ 2 साल से जे से कथी लऽ के एलियै? डार्लिंग, इधर के आओ छै ना। तकरा भेज दे ने रे अपना घर करे। चल जेते मैं रुकी नहीं। कनिया, अरे छोटकी सु डार्लिंग, इसको अरे- बोल रहे हैं कॉफी लाने के लिए तो नहीं लाके दे रही। हमारा अरे सर भी कॉफी घूम रहा सब है। नहीं समझती है, गाँव का लोग कॉफी समझेगी। अच्छा। चाय बोलो, चाय। कॉफी। तोहर नाम की छै से बोल तो पहले। नाम सपना। सपना? हाँ। आ ये तो कौन ची करके ली दुनू टा? मेरा नाम है कनिया। सपना हाँ। और ये मंडिल जानू है मेरा अपना। मंडिल और बने हमरा अहाँ के बेटा उल्लू बनाबै है। हाँ? क्या हुआ, क्या हुआ? नौकर है तो नौकर जैसे रहो ना। है। मारेंगे ना एक चमाटा, गिर जाएगी। ये समझ देखो गई? जानू हमको मार रही अब है। वो तुमको तभी से बोल रहे, मुंह बंद रखो तो अरे समझ में एने आता। मुंह तो बंद रखेंगे। आखिर बता जे ई छियौ के, ई कोन मौगी के उठा के तू लेली हन? जब लेली हन तकरा अपना से घर लऽ के देखी तऽ सिन्दूर आर सबटा जे छै से सएह लऽ के दऽ अबही तऽ ओहि घर के लेल समय साल नीक नहि छै रे चकठबा। तैने एक बित्ता के कपड़ा पहिनने छै, बाप रे बाप। माँ, अहाँ रुको ने, अत्ता अभी तो ये बताओ तुम पहले, ये तुम्हारा कौन लगता है रिश्ता में? रिश्ता में कौन और तुम लगता है? इसके साथ कैसे? ये मेरा डार्लिंग है। डार्लिंग कौन लगेगा? डार्लिंग- ये मेरा हस्बैंड है, हस्बैंड, पति। Husband? My wife. माँ, ई तो हमरा ई लागे ये सौतीन कर लेलक ये। सौतीन? शांत रहो ना, तुम काहे बोलती है? अरे चकठबा, ई मौगी जे काइन रहल छै आ अरे। की सपना, की सपना सजेने रहै जे 2 साल पर हमर घरवाला आबैया, केना हम कतऽ रखम, कतऽ की बाजम होसबा, ओना के खाना पीना मौगी जे 2 दिन से जे छै से तैयार कर छै, बना के भोरे से रखलको। करू आ ई कथी उठा के लऽ रे? अरे तकर सपना- बाद देखी जे काइन रहल छै से किया काइन रहल छै, ई कथी उठा के के छौ मौगी? सबसे पहले आके तू पहले हम आप लोग खाना ताना लेने, ठीक छै? रे अरे, 2 साल पर एहन भाषा तोरा किया निकलल? दोसर की हमरा चीज पसंद नहीं छौ, हमरा जे पसंद है मेरे पसंद काहे ला एलियै हैं? लऽ के लऽ एलही यानी हाँ, तऽ- बियाह कऽ लेलही? आ तब की बा? एको रत्ती तोरा लाज शरम होइ छौ? लाज जे एते सोन सनक जे छै से बहू के, एहन लक्ष्मी आ कनिया के छोड़ि कऽ तू जे छै से कोन मौगी कतऽ देखी कोन हमरा इधर उठा कऽ छिपिया लऽ हमरा अपना छिपिया पहिने से पसंद नहीं एलही? रहो। ई देखी तऽ चकठवा, आइ ई एक बीता के कपड़ा पहिने छै, अपना मिथिलांचल मे चलै छै। अरे अपना मिथिला दोनों जे अपने सीख जेते पिन्है ले उ। हाँ बता, जतऽ से मौके आनलिही चुपचाप ततऽ के दुआरी। पता केना ओकर बियाह केना लाबलियै ने? ओकरा बियाह ओकरा पसंद रहे। हमरा 500 लोग के बीच में जे बियाह करलकै, हाथ पकड़लकै, से कथी हमरा बियाह के खलबा मौसम रहे। बियाह के मत बियाह गुड्डा गुड्डी के खेल होइ छै? ओते सर समाज देवता पितर के देव मुनि के ढारि के होइ छै, 7 फेरा लगा के होइ छै। कतऽ से उठा के मौके उठा ये क्या हो रहा है? इतना अरे- हंसी खुशी अरे हम लोग तुम दिल्ली शांत में रहो। रहते थे 2 साल से और यहाँ पे ये देखने के लिए अभी लाए तुम हो। शांत रहो ना, हम कर रहे हैं ना। अब आई है तो कुछ समस्या हो ही जाता है। अरे इतना एने अच्छा सुन त- मंदिर में दर्शन करके आए हैं। तोरा कतौ सैं नहि भेटलो दोसर, हमरे बेटा सैं भेटलो आइ? देखिए ये? मम्मी जी, हम बजर खसतो आप लोग तोरा। में क्या चल रहा है हमको पता चुपचाप कहै नहीं, छियौ। लेकिन मेरे और मेरे जानू के तुमको बारे में पता कुछ नहीं मत है, बोलो। तुमको पता नहीं, वो मेरा हस्बैंड है। हस्बैंड है? सुनाए माया का हाँ, ई हमर पुतोह भेलै आ ई हमर बेटा भेलै। एकेटा बेटा छै, पुतोह छै। जानू। आ तू एकरा जिंदगी में तू किया एलिहे ना? ये क्या सुन रही से आपके घर वाली है? अरे तुमको पहले बताए हुए थे ना। वो तो बताए तो बोले यहाँ नहीं रहती है। पे नहीं रहती थी, बीच में मम्मी ले आई होगी। रे टुनकी बा, जानू, एते घर के सुनो काम ना। का सारे चीज सम्हारने छै, आइ पसंद बोले नहि हम तोरा लोग भेलो? खुशी खुशी दिल्ली में रहते हैं दोनों अरे जन। यहाँ भी खुशी से रहेगी, तुमको टेंशन वहीं काहे रहेंगे। लेनी? यहाँ हम मत हैं। रहो, यहाँ मत रहो, यहाँ कचरा जगह अरे है। वो भी आएंगे, वहाँ भी जाएंगे। पूरा एकदम ये लोग कचरा अरे खाली ऐसे करते हैं। बोलता है, बोलने दो उसको। कचरा हम करते हैं, अभी तो हम तुमको कचरा मुंह बनाए। बंद करके रख। रुको, तुम तुम यहाँ रहेगी। हाँ। अभी तुमको हम ए, जानू। मुंह बंद करके रखो इसको, यदि कुछ हो कह दी मैं सही समझा कहि ले। रहल छी गै। अभी हम समझा ले। तोरा सहिए कहै छौ, चुपचाप। डार्लिंग अरे देख समझा रहे रहो हो? ना, लेकिन घर से हम तुमको भगाएंगे। तुम मेरे अरे चकठवा, ठीक मेरे है। हस्बैंड के किस साथ लोग चुपचाप रहेगी। एकरा लऽ के जतऽ से आनी है ततऽ से जो जिन- चौक पर सुनी। जो आ किराया भाड़ा दही और टेम्पू पकड़ा सुन ले, दिया, टेम्पू से हम- तुम उधर चलि का है। इधर आओ, तुम इधर आओ, आज तुमको हम पता हमरे चला। बात आप कुछ सुन ले। नहीं बोलते हो उसको। जिंदगी में कोई एको ना नाम रखबे लोग अरे तुम है। एकरा कनी से आब करै छी, एक थप्पड़ दऽ सुनू देबै पहिले। तो पैर उठि जेतौ। ई पहिले कथू जे जिंदगी में नहीं रही हाँ। से कथी सुंघा देलको हन कथी? मौगी से घर परिवार सबटा अथी गेलै एना जे करबी तू हे बड़ा कोन चीज बड़का कर देली, ललफुटिया फुटिया, डेढ़ फुटिया ई। रेट तो की फुटिया। बात है, डेढ़ फुटिया में जे जे जे- जे छै से ई घर सम्हारे हम वाला ओने गेलियै हाथ छै। बाहर, तू ओने उठा ले आली, कुछो उठा के ला पकड़। ई धोचिया जे छै के धोचिया? अरे ई कपड़ा पहन के गांव घर में चलते जियो देतो मान अरे, मर्यादा से धीरे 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 ठीक छै माय, हम डेढ़ फुटिया छियै, हम बिना मर्दे के रहबै। हमरा ई बियाह करके लाबे, हम बिना मर्दे के रहबै। और तुम दोनों हाथ लो, जल्दी यहाँ से निकलो। कहाँ चले जाएंगे? मेरा घर है। कौन कौन तुम जाता यहाँ से तुम्हारा निकलो। घर है? तुम हमको शादी करके लाया है। हाँ। वैसे भगा के इसको नहीं भी लाया शादी के है। लग रहा है, भगा के हाथ नहीं मत लाया है। करी, तुरंत अभी पकड़ा। अच्छा अच्छा। हमरा उतना बेटा बाप के पता भगबै है छी। तुमको। एक ने दोसर तेसर एगो बेटा हाँ। छन बेटा। चलो, अहाँ बेटा के भगा भगा के की करब? हाँ, हमर नौकर छै अहाँके? ए, हाँ? ज्यादा बोलो मत, एक के मुका बस कहिए देंगे। रही थोड़े छोरा। जानू, हमको बहुत डर लग रहा है झाड़ू से। देखी त रे। अरे बोल। सब की से छोड़ दे। बाप रे बाप। यही सब देखने के लिए लाए हो यहाँ पे? ऐसे तू हम शांत रहो। चले जाएंगे बस। ले गे मौगी ले। बैग लो, जल्दी जल्दी निकलो बैग यहाँ से। बैग चल, बैग कतऽ जेतै? चलिए, नहीं तो आज इसको फेंक देंगे। रूम में चलते हैं जान। तोरा के रूम में, रूम में जाएगी।